कथी बेचै छहो? कथी बेचै छै भाई साहब? रुको न। अगरबत्ती। अगरबत्ती? जी। कोन अगरबत्ती छियै? सीधी अगरबत्ती, गोल्डन अगरबत्ती, व्हाइट अगरबत्ती, ब्लैक अगरबत्ती, अनहार अगरबत्ती, इजोत अगरबत्ती। ए, अन्हारो अगरबत्ती आबै छै? केहन अगरबत्ती के नाम कहै छी? कहियो। देखी, देखा दियौ तऽ पहिला। अच्छा, खोल के देखो दियो। अहाँ रहू ना, अहाँ कथी एना करै छी? अपने निकाल दे, निकालो तऽ। पूजा करना छियै कहियो कि ने? सब दिना पूजा करै छै, कहियो केना छी कि नहि अहाँ केना। तऽ करबो नहि हेबै, तते हम पूजा करै छी। खड़ा करा ने साइकिल का, खड़ो ने काले जे बड़ा पूजा छै। साइकिल निकाल। ओए, निकाल दो घर अपना। में छियै। देखियौ, अहाँ देखियौ कोन अगरबत्ती नीक है। निकालो दियो बाहर, ओकरा में हम हाथ किया देबै? सीधी अगरबत्ती। अच्छा। टोन ब्लैक अगरबत्ती। ब्लैक अगरबत्ती कने सीधी बड़ नीक है। रहू ना, पहिने निकाल दियो ना हाथ। साईं दर्शन, भगवान दर्शन अगरबत्ती। हाँ। बड़ नीक छलै यौ। कते लै छियै एकर नीचा वाला के? ए जरा लोक के धोखबे ले लायब ना। ई बेचै छै तू बेचै अगरबत्ती भाई ए साहब? जुनून आदमी छै। आ तू जा, तू जा। जा, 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 जा। अगरबत्ती। पावरोटी बेचै छै? हाँ, पावरोटी नहि लेबै जाउ। ए बुझ। कते लै छ? एहन आदमी छै और अपने ई कोन दियाद के छै? धोखबे लाबै छै। जा भाड़ा। चल ना भाई साहब, चल जा। ई कोन अगरबत्ती छियै? भारत दर्शन। भारत दर्शन? ई भारतवासी लिखल हाँ, छै। भारतवासी, भारतवासी। पढ़ल देखी ओहिना याद कए लेना छै। पढ़ल रहती तऽ अगरबत्तिये बेचतिया। एके रंग तऽ से पढ़ल लिखल लए की करितह? पढ़ल रहते तऽ सरकार के नौकरी करतिये ए की। छोड़ू ने, ओते डिस्कस कथी करै छियै ओकरा कते संगे? लेबै भाई साहब एगो डिब्बा? एक गो डिब्बा के 50। 50 टका? 50 टका। भगवानो के पूजा करे ले टका देखै छियै? जते कहै छी तते दे ने दिअ। अच्छा, कोन अगरबत्ती के कते दाम जे फुटा के कह ने तऽ 50। भारत- 50 टका में ई सब दे दै छ? भारत दर्शन। हाँ। भारतवासी। हाँ। एहि अगरबत्ती के दाम सबसँ हाइट अगरबत्ती छै, ताहि दुआरे ई ऊपर में छै। अच्छा, कते दाम छै? एकर दाम छै 100 रुपया। अच्छा, और एकर? एकर दाम छै 75 रुपया। बहुते दाम छै। 50 टका में जाइ छियै हम बाजार पर, चारि गो पाँच गो पैकेट। चल बाजार। बाजार में तऽ मंगनिये में दै छै। ए, तू किया ना बज जाओ, जाओ, आ जाओ। 50 टका बेसी, 40 टका में देबै एगो डिब्बा? ओहिना खराती बांटे लियल छै। यौ, छोड़ छोड़ दे, नहि लेबै, चलू। ए, नहि लेबै तऽ खुशामद के करैया? अगरबत्ती बेचै लेल जाइ छी, तू अहिना बजै छै? वएह तऽ जे हमर सएह बोल छी। तऽ नहि लेबै तऽ जाना। ए, गामक लोक समझ के ठकल करै छै तू। मुँह कान लगै छै दुनू टा के डाकू जकाँ। अही के पूजा डाकू करै लगै छौ छै, भगवान के। पूजा एखन घुमेलियै ले मोए सँ। देखै छै बोरा एहिमे खिचाउ। अगरबत्ती छै हौ। अगरबत्ती। विचार गहुम के दै छै अगरबत्ती। ए, तोरा आर का एही देश दुनिया के लोग। कोन अगरबत्ती छियै? दुर्गा दर्शन। सब थर्ड क्लास अगरबत्ती देखै छियै, मुंह खुगले छै एकर। छोड़ दे, छोड़ बाप दे। रे, तोरा आर के तऽ केहन ने फर्स्ट क्लास। देखियौ ने, सब खुगले छै यौ। हाँ यौ। राखि राखि दियौ, नहि लेबै अगरबत्ती, दाम दुनिया के छै, राखि ए दियौ। नाक लगले सुगै ला ना, नाक में नकटी लटकले हेतै आ। ए। ए, एना, ए, एना के तू बैस जाओ। देखियौ ने। एना बैस जा। और गाम पर अगरबत्ती बेचै लेल छै, कनि हिसाब से बजाओ, बुझलो कि नहि? तोरे हिसाब से हम अपन हिसाब करबा। हाँ, हिसाब में कोन बात, महिला सब एना बात करै। चल, छोड़। पूंजी लगे। चल चल, बाजार में जेबै। जा ना, जा। 40 टका 50 टका में अच्छे दै छै, एक टाका 50 टका। वाह, एने चलू तऽ चलू। बाजार जतियै कनि। चलो। ए बाप रे बाप, हीरो हीरोइन आइ तली कहियो। ए, बेसी लवण लवण नहि, चुपचाप अगरबत्ती बेचब, बुझलक कि नहि? महीना में 2 दिना नहाइत नहि हेतै आ। चलू। ए, तऽ अही ने नहाइत हेबै। चलू। हाँ बाप, कथी छै? अगरबत्ती। केना दै छी अगरबत्ती? ई छियै, एकर दाम 100 रुपया। एकर दाम 20 रुपैआ? 100 रुपया। कान कम सुनै छै, बुढ़ भेल छी तऽ। हाँ, आ एकर कते लै छी? एकर दाम 75 रुपया। हौ। एकर दाम कते कहलकै, 30 टका? ए, एकर दाम कते? 75 रुपया। एकर दाम कते, 50 रुपया? 100 रुपैआ। गाम घरमे ठकै लए आबै छौ? सस्ता कनि डिस्काउंट करबह तब ने हेतै। गाम घरमे के ओते महग बारै एना छै? सुने ने। हाँ। अपना लावना रहियै ई 30 रुपैआ डिब्बा। नहि, तोरा भूल भए गेल छौ, रातिमे सपना गेली 10 रुपया आनने अभी। हौ, गाम घरमे कहूँ लोक सब एते महग महग बारल कहिया कहत 100 रुपये तऽ 75 रुपये तऽ 150 रुपये लगबै छ। सस्ता वाला छ, देखाबऽ, लेबै, बुझलक कि नहि? केहन छ तोहर अगरबत्ती है? ए, केहन तऽ सड़र लऽ कऽ धूप दै छला। जा, सड़र लऽ कऽ धूप दिया। तोरा आरके अगरबत्ती लेबला नहि हे। एना हाथ कतऽ दै छी? अरे, छुबै छौ, देखै छौ तऽ तोरा कथी हेतौ रे? देखबी कि देखबै, ले। पसन्द हेतौ तब ने लेबा। एतऽ नहि पसन्द होइ छौ? हौ अगरबत्ती वाला। बढ़िआँ रहै छै। तोहर अगरबत्ती के क्वालिटी केहन छ? क्वालिटी एते खतरा छै। हाँ। अगल बगल के आदमी, कीड़ा फटकिंगा, सांप सब मरि जाइ छै। तोरी के देखी। करक नाक लऽ कऽ नहि सुनी गे, नाक में चलि जेतौ गे, बूढ़ भेलही आ। केना देबह, केना देबह, देखबो न पहिले। एते हतार करै छ, एते हतार होइ छ? अरे केना ई आबै छ? ठीना टा बिकबै कि और गाम पर बेचबै, 2 टका हेतै। एते हतार बनै छ तऽ केला आबै छ बेचै लए? घरे पर रह, नहि बेच। जे दे लेतै से देखतै नहि केहन छै, ओनाहिते लऽ लेतै, आँय? मनुख छ तोरा आर के की छ? ए, देखै छ, यहाँ लग के डंगा देब हम अखन तऽ मनुख मनुख ऐ, कर। बूढ़ भए गेला, कनि इज्जत बूढ़ भए गेल है तऽ तोरा बूढ़ से बात करल होइ छै? तू ना लगा कऽ भाषण बाजी करैया। 30 रुपैआ मे दै छै तऽ लए ले ना, सस्ते मे दै छै। मैया गे। हाँ। एना कर, लाबऽ। ए, रुक न तू, जो पैसा लऽ के आबी है, जो तऽ। जाइ छौ पैसा हेतै, जो। ना ना, एना कर ना। ए, पैसा लऽ के आबै छै जे कहै के छै। 30 रुपैआ में नहीं देबै, लाबऽ। अच्छा, जते में जब हम पैसा लऽ के पैसा आबै। नहि आबै छै। जो। एना कर ना गे मैया। हाँ। अगरबत्ती हम अपना घर में बारि देबै, तोरा घर में सेंट देतौ। कथी ले बोलो किनबी, लाबऽ। ए गई, जो तऽ पैसा लऽ के आबै के तऽ। ना ना, आबै छै बौआ, तू जते मे देबही ने, हम पैसा लए कऽ ए आबै। बौआ, या दया नहीं कर, उ लेना छै अगरबत्ती, ला नहीं। ए, अगरबत्ती ले लिया। नाक लगले छै गे। कहलियै पैसा नहि ए, लागल। तोरा आर के की भगवान के मानबी? ला ला अगरबत्ती ला। ए, चाइल नहि गेल छौ अखन तऽ केना ओना नुका के लै छै? दीही भगवान ला बाँटतै, अपन बाबा चोरा के लऽ जाइ छै, देखी एहि देखी। दुआरे गाम घर में नहीं बेचला। ला ना। केहन साड़ी केहन पिन्हने छी, मोती केहन पिन्हने छी, वैष्णव छी, केहन सिकड़ी पिन्हने छी, आ ई 50 टका के चीज चोरबै छी? ला ना। अरे, चोरबै छलियै? ए। मे देखा देबै बुढ़िया। मानू के हम लक्ष्य लऽ के आबै छै पैसा। तो लाबा नी पैसा लगा दे तब दियो। ए, ओ तऽ घर में राखि के पैसा लऽ के आबै छै हम। चोरा तऽ ना जात रहियो रे, हमरा करै छी कि कहियो पैसा ना नहि आबै ई छौ। ला ना, छोड़ के बात कर, जो ना। अरे, तोहर लऽ के मन आबै बड़ी छै ओतऽ। ओछा छौ रे। ए, बड़ी पपिया मन छौ दाम तोहर। में पटला है बुढ़वा। ए, अरे महा खराब आदमी छै। ए, पैसा ना ना आबै ए छौ। बुढ़वा, ए, एक रति ईमानदारी नहीं छा की लागे जब ऊपर। बुढ़वा हेतै तोहर बाप, बुढ़वा कहैया पैसा ले ला जाइ छै। हे, बस के छा, बोली केहन छै, काम केहन करै छै। ए, कहीं तू बुढ़वा के रे मारै छी रे। भाषण करै छै। तोरा आर के टोल में है, गाम में अथी दादागिरी चलै छै क्या? तोरा मन में पाप बैस गेल छौ जे पैसा नहि दे गेलै बुढ़वा, पैसा लए के नहि आयल। ले ला, नहि लेबै, ले जा। मन तू अपन अगरबत्ती लऽ के जा। नहि ए, गाम में आब यहाँ नहि आइ दिन से अगरबत्ती बेचै ले। जा जा जा। जो भाग हमर दुआर पर से, जो। जा, भाग। जो। सबटा मनु खैला धर पड़ाय चली गया। ए, बेसी नहि बाजऽ तऽ जा, चुपचाप जा, भागऽ तऽ। ए। ओना नहि करही ने, राखि दही ने तोरो। एकटा ले ने, ले एलै दुआर पर तऽ। ला एना ला। अरे, अने सुन तऽ, हमरा एहिठिना जे जेबही से ओहिना चलि जेबही? नहि देबौ अगरबत्ती, हम देवते के ने नेसबै, तोरो पुण्य हेतौ, जाइ छै। एके पून वाली, एना आदमी खून होइ छै, ला पून वाली। दूर चलि जा, नेसबै भगवान ल, हनुमान बाबा ल, गणेश भगवान ल, सरस्वती ल, देवता दुर्गा महारानी ल, तोरो पुण्य हेतौ बौआ। जते भगवान के नाम ले लिया, तैयो 10 टकिया दे दी तऽ ऊपर में नीक से बास है तो लागे चोरनी ला। छै बौआ, दए देबौ 20 टका, एकटा डिब्बा लिअ दे, बड़ी नीक अगरबत्ती छै, तोरो नीक ना हेतौ। कहला सुने ना, ले लिया। सुन सुन गे मैया। हँ। केटा बेटा छौ? हमरा? हाँ। एकटा बेटा छै। कते खेत छौ? बाप, खेत पथार? हाँ। इएह क्या कतऽ देखै छी, मकान बनेलियै, किता किता खेत कैला लेलियै। तोरा नाम सब लेली? बाजार ए। के जगह लेलियै। ए। एना कर ना, एकटा बाजार के जगह हमरा नाम से रजिस्ट्री कए दही ना। भागले कि नहि भागले? तहूँ भागला कि नहि भागला? एते मेहनती से खेत छै, तोरा दए दै छौ एक ठीन के। मकई छोड़लियै या बेच के समाज दऽ देबौ में पैसा। समाज में प्रतिष्ठा छ कि नहि छ? ओना एते जियै छै तऽ समझ। किला कनी जबरदस्ती लऽ के भागै ए, छ। ओना नहि करही, दऽ दी तोरा तऽ अखन तक चालि नहि गेल छौ, छोड़ि दी। काल्हि आबिहे, दए देबो पैसा, जो। ई मुँह थेथरी बुढ़िया चला ला। छोड़ नहि दीही, यहाँ गाम में आबैत रहतै ई सब दिन। हँ, काल्हि एतै ने। छोड़ि दीही, नहि पैसा छौ तऽ दीही, नहि तऽ छोड़ि दीही, नहि जो। लेबै, छोड़। बुढ़बा केहन छै, अगरबत्ती नीक छै। ला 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 ला। बात फ्री में मिलै छै ई। काल्हि नहि देबै पैसा। ओतऽ सब दिन यहाँ गाम में आबैत रहतै। कोन राक्षस राक्षसनी कोख में आयल रही रे? राक्षस रौ। चल। तोहर मन में चल। भीतरी अगे कहके गरीब सताए तीन गए। हाँ। धन धर्म और वंश। अरे। आ नहीं विश्वास है तो देख ले रावण करत कंस। ओहो बड़, ओहो बड़ फकरा भाग चढ़ै हमरा छै। दुआरि पर से। बुढ़वा के झाड़ आबै छा। हमरा दुआरि पर बखारी कर ले। गारू सुनै रे, ओतऽ कैला खिसियाइ छी? खिसिएबै ने, दुआरि पर गेलै आया उनटले लोगे के रेड़ै छै। गलती करैया अपने आ बेसी बुझऽ ए लगैया। रेड़ै छलै हँ की ना? रेड़तौ नहि तऽ गलती करबी उठा कऽ भागबी तऽ रेतौ नहि। भागै छलियै, ओकरा तऽ मनमे अपने पाप छलै पाप जे पैसा देत कि नहि देत। पाप छौ तोहर मनमे, दोसर के नाम लगबै छै। अगरबत्ती लेते कहूँ पैसा नहि देतियै ओते रेड़ता। कहलकै की जा।